उतर लेबा साइकिल के पूजा कर लेब तब चलि जाब पर। गेदैया पुरानके साइकिल है आ पूजा करते तब पर जाते। गे पति भाग ना पानी पर, पानी पर। भाग भाग भाग। ऐसे पूजा करबा? हाँ, हम साइकिल के पूजा कर। कर कर कर। झूरा कैला धो देलिया गाड़िया तो चप्पल सब ओहि में राखि देली। ये हम कहाँ गए? अपने धैले है ले। पकड़ साइकिल। दादी जी, केना के पूजा करियै? पहले फूल मार विश्वकर्मा भगवान के नाम से, तब अक्षत विश्वकर्मे भगवान के नाम। अच्छा, ठीक है। के साइकिल पर मार ना। हाँ, साइकिल बा। हाँ। जे भेलै। रुक ना, टिक्का कते सब नाचे ही साइकिल से, देखी न, बाप रे बाप। ला, टीका लगा दी छी सबके, टीका लगा। लगो अपने। लगा लगा ला। मताई रोके लगा दे। ला। भऽ गेली ले जो पढ़ाब लेट भेल कि साइकिल के चटबे धो धो का। जा। बैग ला, बैग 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 बैग। या है बेग, बेगो के हे ओहने भेल ले। आही पर, आही पर। ओइ में केना धरतै? ओइ पछाड़ी में नहीं ओहि धरतै। पर धरे ता। शौख से तऽ मातल है के। ले, जूता के पहनते गई? जूता पहन के नहीं चलिए। देखी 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 देखी। पकड़। कहै छी, कहै चक्कर तऽ खसी जेबो। केना सम्हारबो न करे। ए, ए, क्या ये क्या? बेटी क्या है? कथी चकुआइ छ? हट ना, हम जाइ छी स्कूल। स्कूल जाइ छी? स्कूल जाइ साइकिल से। ए, केकर साइकिल ई? पूछियो ओकरे। हमार हमार। तोहर साइकिल है? त के कर? कतऽ से ले लिया? पापा फ्रीए में देलकै सुट्टीपुर वाली। फ्री में देलकुआ? हाँ। अरे भाई के ओकर घर वाला कहै छलै हमरा सब चोरी भऽ गेल हमर साइकिल। चोरी? चोरी भऽ गेल है? चोरी नहीं भेल है, फ्री में देने, बुझले कि नहीं बुझा? गाय गाय गाय, ए, फ्री में कोनो साइकिल देते? कथी खेलौ ना? सुट्टीपुर वाला से पूछो। ये सही बात कर दिया पुता के क्या नहीं गेले, ओकरा कहू देने होती ओहने चढ़ल है। ओकर साइकिल दे दे। हम जाइ छी स्कूल। हम नहीं देबी साइकिल। ताले जा दियो, बात कऽ लिए। जो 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 जो। जा दियो, लेट होइ छै। आ देखियो, फेरो बात के नीक कहत नीक लागत ने। ए, क्या बात कहता है? अब से जानते ने छौरी के देने है तो कुछ। तू कोनो चिंता नहीं कर, हम बात कर लेबे, चल। हमरा कथी चिंता कर, चलू, अहाँ बीच में नहीं पड़ब, चलू। लेकिन चोरी उरी कौन कोई? चोरी कैला करते हमर पोती? चोरी करे वाला है वो से तोरा सबके रजू खाली आरोप लगबे के मन धिया पुता कहूँ देने देता ले चढ़ ग। कतऽ कतऽ नहि तकलियै, नहि भेटल। है, आब कतऽ जाउ हम तक? सुक्ति गै, सुक्ति, निकल। ये नहीं ना। आली आली, पंखा बंद करै छी। वो जर गिरौ धऽ कऽ, जल्दी आ ना। हाँ। कथी करै छलै घर? घर में कथी करत रही लो? गै, साइकिल के पता तऽ लगली, लेकिन कतौ नहि पता लगलै। ये हमरा बुझाय बहरिया चोर ल गेलै। अगे, ये ना जे बजै छी जे तोरा कोनो टन सारे नहीं होगा सौते के बेटी। हय, टुकड़ा छला हमर, टुकड़ा, दिल के टुकड़ा छला साइकिल हमरा। तोरा सौतिन के बेटी एको रति टेंशन नहीं हौ? हय। तो दिल के टुकड़ा छलैया तऽ अहाँ सजा के रखती घर में, नहीं कि हमरा कहै छी। घर में कथी करै छलै? घर में कथी करै छलै सौतिन के बेटी? घर में से केना हरवा देली तो साइकिल के? केना हरवा देली, केना हरवा देली? गाल हम फुला देब बुआ जी का। सौतिन के बेटी कहीं के दिमाग खराब करै छै। साइकिल बिना झुझुआन लगैया घर अंगना। साइकिल रहै छलै तऽ बहुते बढ़िया लग। अखन मैदान लागि जाइया हँ तऽ दौगै छी, आ साइकिल रहै छलै तऽ दू पैडल मारै छली तऽ चलि जाइ छली। हँ, आ सौतिन के बेटी साइकिल ऊपरी कर, ऊपरी कर साइकिल, एना हम मार देबौ। चढ़ै छी अहाँ, धरै छी अहाँ आ मारै छी हमरा। घर में के रहे? घर में के रहे? घरों में हम साइकिल चढ़ैत रहै छियै जे हम रखियौ दियौन। बात तऽ बाजै छै बड़का बड़का, बड़का बड़का बात बाजै छै सौतिन के बेटी। आइ लटलै या कहि के ऊँट मुँह वाली। के माय गे, ओए चले साइकिल आपने नहीं लगेने चलिया तो कोई लके फरार भऽ गेल। चप्पा चप्पा छान मारलियै, बाड़ी झाड़ी सब तकलियै, गली कुच्ची सब तकलियै, कतौ नहि भेटलै साइकिल। अपना ओहि बाबन बीघा में नहीं तकलिया? कथी? ओहि बाबन बीघा खेत में। खेत में कथी कर जते सही आ बिसरा गेलो बे। साइकिल कथी कर जते खेत में गाय गोर होत है चोरा जते गाय माल है छोड़ दियो ना तो नहीं भेटे वाला तो की करबे हमरा मार के भेट जाए तोरा तोरा त खून पी देबो सामान के जो बर्बादी कर छ सौतिन के बेटी हम ही बर्बाद कर लिया हम चले छी साइकिल पर बर्बाद कानून कर लिया अपना ध्यान रहे नहीं है ताश खेलते जाती गाछी लगन साइकिल छोड़ के हमरा मार दस कला जाची सौतिन के बेटी तो घर में त देखी देखी ले मार के वाला हमरा मार मार के कोई के धार घर देखले झाड़ू खोचड़ देबो मुंह में सौतिन के बेटी हैं साइकिल के हरबा देलक घर में केना गेली कथी रही करे हर बहा जा घर खाए बकरी खाए अचार ऐसे पर कर छ घर में त ठूसै छ ठुसनाइयो बंद करबो तब हिगरी तोरा शांत होतो सौतिन के बेटी नहीं रुकबे जाइ छी और ओहि टोल पड़ोस में तकबै साइकिल केकरा घरे है नहीं है कहूँ हरवा गेलै गे माय गे माय की के चोरा लेलकै ओहि टोल में त गेल छलियै ओहि टोल में रूपचन छलै बेटी कहै हौ हम केना हो चढ़ले बोली चढ़ले बोली जाइ छी एहि टोल बिया कतऽ से गेलै आ तू सुतले ना बा हाँ हमर पोती आय तऽ भुखले रहता चलि एली झमकी से ना है आय आते तऽ भुखले रहता केला रहता है भोर में बनेने छी खाना सब चीज हबे करे दाल तरकारी आलू के चटनी चुप रह बसिया तसिया नहीं खतै हमर पोती तबते तबते खतै बढ़िया सामान बना दो पूरी तरकारी नहीं तो रुस रहतै धोती बना दे सब्जी जल्दी उठा बैठ उठ उठ एक रत्ती डर नहीं बना दै छी कते दिन से कुछो हम देखे छो नहीं कुछ कहै छो आ याद जे कहबो तो फेर भरि टोला के लोग कहते नंगटीनी है से हमरा नहीं नंगटीनी बनाब आटा सोनी छी अब हाँ साना साना आइ कनका फोन नहीं उठबो न पक्का वो फंस गेलै मौगी आर जरे तब नहीं हमरा फोन उठबे ई के ह हम बाली देखे छी खाली बेचते बतबै आय ओ बाहो केना टोकन तुरबा अकेले बैठल छी तो कहते अहाँ के बैठा लू बैठा लू ना भाग के हम झाइके देबे नहीं झाँटू ना सार जतऽ जाइ छी ततऽ जे छोड़ी के खाली झाँटे दे भाई हम झाड़ू छी सर सब गोरा झटबे करै छियै अये से उठ के जा झटिया देब हम हे हमर दिमाग सन कैली त ओ न पीत लड़ले बा हमरा झटिएबे तऽ झटिएबे लेकिन जेबे नहि ओ बाप रे जाउ न हमरा झगड़ा भेला घर वाला जो रे ओ बाप रे नहि जेबे हमरा कतौ नहि नीक लगे हम आइ आइये रहबी अहीं जोरे गोदी में बैठ गोदी में भैया ना बैठा ले छु गोदी में बैठा दे गोदी झाइटे न पुना खर लक हे खाने खाइ छी गोदी में बैठा खानी नहीं बैठा बैठा दे ना हमर साइज दो गोदी में बैठैया साइए समझ का एक के चप्पल देबो चप्पल पर राख देबो हे हमर साई नहीं हबस से गाम पर तऽ नहि होना ताले हमरे साई बना ले देखू पप्पू हमारा एल्ला पर लबर नहीं करू अर्जुन मां के चिन्है छी केहन हबा केहनो तो अपना घर ने वंघराइत हे चिन्ह लियो ओकरा के है उसे हमरा उ कहीं छोड़बे चिन्ह नहीं करे आके छोड़ देत उ तब बजाता ये अर्जुन सट्टा मारा ताहि दुआरे चाहिए छियौ आबऽ दे बजर खसुआ कहीं के ए टोकन पुरवा किनका देर बैठ ना किनका देर के माय के केना गे माय गे हमरो बैठल किनका निमन लगे बैठल आये आये हमरा कमा के खेबै छियै से ना साड़ी घीच लिअ साँझ को तो कहियो न कहियो कमा के खेबे करबो ओ बगे ओ गई मैं गई साई छी हमर तू साई देख हमर साई कते चिकन है के देखी त ए भाई देखी तो त। सार के गुआ केना इते अखन साई निमन हो तोरा से नहीं लाख गुना बढ़िया है के हमरा लागे भगवान है के ए भाई ओते नहीं फेंक रह दही देखो पप्पू जावे ले सुन हम ये और तो हेरा पर राख देबो हे दिमाग हमर सन कैली त आब देखू और जो देखबै छी अहाँके पुछली ने मैं खेबे करा घर जा क माइरो देले तियो रह न किनका दे अरे सार मारबो करी त रस लगी ए टोकन पुरवा ले बाजार के दिया पकड़ फुटा चल जाइला सब बुझली ना गिराइयो देले पूरा सारी के फाड़ देले किन दे भिया जाइ छी तो लखवा वाला कहीं के बीमारी वाला सब हमरा दिमाग खराब करे एक त फोन नहीं करी लखवा वाला बीमारी वाला खा ली छी त गे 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 ए ए रुक जा ना मां के भी गे क्या है क्या है क्या है उतर उतर हाँ कैला उतर ना कैला उतर कैला हाँ ई ई ई ये मां ये मां कितना देखत ये बोल कितना ये गमाय गमाय ई तऽ हमरे साइकिल है कतऽ से लेने छी साइकिल से पहिने ए मुझे देबो हमर साइकिल हबे ई बचल फेर क्या करबो तो साइकिल ई सीट देख ले सीट हबे ई छोड़ कनी छोड़ हमर साइकिल कहिया पर साइकिल है तोरा बाप के साइकिल हो तोहर बाप किने हुई साइकिल ओय हमर बाप नहीं किने तोर घर वाली फिर ये में देने है बुझला ओय फ्री में देना हम घर वाली साइकिल हाँ ओकरा कहियो देने छियै फिर ता नहीं देब त नहीं है, देब लो साइकिल है, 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 हमरा साइकिल और है ना? हाथ हटल कि नहीं फेंक नहीं कहि दै छै रुखसनमा बेटी अखने हम बेछतर कऽ देबौ कस के बेछतर कस के छिहत्तर आइ तऽ साइकिल नहि देबही नहीं कोनो हाल में नहीं छी दिया वाला घंटी जे टूटलो तऽ तोरा तोर बियाह के साइकिल हमर हम अपन साइकिल के तोड़ो देबै फेंको देबै तोरा से कोन मतलब है गै तो साइकिल के तोड़बही तऽ तोरा तोड़ के हम फेंक देबौ गै कथी बुझै छी तो फेंको ता फेंको ना तोड़ भता फेंको ता हट उतर हम कोनो हाल में छी नहीं उतर न जल्दी लऽ जाइ छी घरे हम कैला चप्पा चप्पा छाउन मारलियै नहि भेटल गऽ अखन तक तोरा हमरा एहिके साइकिल पर बैठल हट त घर वाली के गलती है ना त हमरा कथी कहै छै तऽ हम घर वाली कतौ गुखा लियै तऽ गुखा लेबही कैला हम अपना दिमाग से चलब कि दोसर के दिमाग से देख विशेष नमहरी नहि कर चुपचाप साइकिल लऽ जे कहि दै छी कैला नहीं दिया बड़ा छियै हम छोटा नहीं छिले हम हे छोड़ हम लऽ जाइ न छियै साइकिल गै मजाक नहि कर ना कोन मजाक हम मजाक केकरो से नहीं करै छियै तोरा से केना कऽ लेबऽ हे बौआ हे बल के 10 रुपया दै छियौ लऽ ले साइकिल ल नहीं चाही तो अपन 10 रुपया तो अपने ला राख ला धर साइकिल हट कथी बुझै छी गै नहि कुछ कहै छी तऽ कथी कर हट नहीं हम नहीं देबै अपने हम देख के फेंक फाइक देबू हम जो देख डोलची के केना पचका देने हमरा डोलची के हट हट ले हट ले सौतीन के बेटी ई सुखटीपुर वाली ऊँट मुँह वाली के थूर देबै आई सौतीन ला रे साइकिल गई साइकिल के कुछ टूटल होतै तऽ सौतीन बेटी के अंग अंग तोड़ि देबै सुखटीपुर वाली के जाइ छै घरे सुखी भौजी ऐसे बैठल छियै हाँ आओ ना बैसू बुझिए एक बात कहू कथी कनी साइकिल दिए ना कथी करबै साइकिल काम है भौजी कनिका दू ना हमर साइकिल पंक्चर भऽ गेल यऽ ए, पंचर भऽ गेल हबा पंचर के रोज जेबी से साइकिले मम्मी बुआ ये न है साइकिल अखनी जाओ ये झूठ कला बजै छी दू ना हवा तऽ ठीक है हम आई छोड़बै नहि आई छोड़बै नहि जा बाप रे, आज तऽ। सौतीन के बेटी जनिया जनिया पहिले सौतीन के बेटी हय फ्री में फ्री में लोग खर नहीं दै है अब तो साइकिल केना दऽ देने छी साइकिल केना दऽ देने छी सौतीन के बेटी केकरा दऽ देली हम साइकिल छमकी के केना साइकिल देने छी छमकी हय? के? छमकी के साइकिल केना देने छी साइकिल केना देने छी सौतीन के बेटी फ्री में के दही लोग साइकिल फ्री में के दही साइकिल दऽ देने। तू हमरा कथी कह चला बोलू दोसर आदमी लऽ गेल होतै आ दोसर ला आदमी आ तोर हम नाम केना कहलको तोहर नाम केना कहलको बोलू तोहर सुखटीपुर वाली देने छौ हमरा में फ्री में हमर नाम हाँ हमर नाम कहलको हाँ छमकी कचा तोहर नाम सौतीन के बेटी मुंह फुला देबो हनुमान जी जी का बजेबे ओइ छमकी के मुरी में झोटा न है जो सो नोच लेबै हम हमर नाम जे कहते तो देखी देखी चोर बाजे जोर से बाजे जाई सौतीन जोर से रे टाटी वाला हम झूठ नहीं बाजै छियै फिर में तो हम अपन बुखार देबे ने करबै और साइकिल दऽ देबै आइ हो डमरू भैया फ्री में दऽ देने साइकिल हाँ गई जे होने ये बाबा हाथ चुपू ना हम छियै हमरा देबे नहि कैले ओकरा दऽ देलियै ये सब हम केना दऽ देबै ई मार खाए वाली है मार खाए वाली मार खाए वाली है मारा दू अथी आरो जा बबुआ जा तू तो घर जा। ई बीखे बात बजेबै आयल साइकिल में बढ़िया कहल के बिटौआ के बेटी बढ़िया कहल के सौतन के बेटी ईटा लग के कपार फोड़ देबो ये शांत हो ना हम तो नहीं नहीं देबै। देने छी तो उ छौरी केला कहे फ्री में देने है ओ हमर नाम कहेबे ना हाँ। चल तो खचार के अचार भर देबै हम चल चल अखने ये। सौतन के बेटी चल चप्पल जल्दी आ हम छोड़बै हम तो चटनी बना देबै साइकिल लेके सब मदद छोड़ा देबै ओकरा हम कथी भेलो दादी के यहाँ साइकिल हकली नहीं तो चोट लागि गेल बा। बाउ गे हमर चिकन से तू कैला ना हकै छै धरफड़ा आ गेलियै कनिका तो आगू में चलि अलू नहीं ला जाय दे छु हे यार लाबा ना हमरा पति के भूख लागल हबा एते देर से तोरा नाश्ता नहीं बनलो हा लाबा ना जल्दी लाइ ली लाइ लिअ ये है आटा हम कहलियै है लेकिन डिब्बा में तकली तऽ एको रत्ती नहि छलै तऽ चम चम बता एक खत्म भऽ गेल चल पोती खा ले आइ नहीं पूरी बनलो चमचा खा लू दादी खा पेट ले में नहीं करता है नहीं करतो आइ आटा निंगट गेल जाइ छी पिसाब तऽ सेवइयो ला देबो, पूरियो पका देतो, खीरो कर देतो, खा ला पति, खा ला। हमरा खाइ के नहि मन करैया। हैं? देखियो तऽ आन दिन अपने बड़का के खाइत रहै छलै, आइ नाक बिच के नहीं खाबो पति? ये खा लेना, बड़ चिकन लगी है, ले ना, ले ना। भगला दादी तू खिया दे। ना। आ हम खिया दीदी तऽ कथी घटि जेतियै? ले। छोड़ा ना। जैसे दादी जोरा पकड़ा है। पकड़ हे, वो तो टेबल नहीं देखैया, छबाई के जब पानी द गेलो। कहले हम छमकू सब चीज करू धरू हम आ दुलार करती हमरा बेटी के बुढ़िया मौगी। दादी देखी ना, घुन घुन पड़े घर में। मौगी हे, बेसी घुनर घुनर करबे ना त घुन हम कान में द देबो, से घुन रातो गन गन करे। ले पानी जरा उठा के लाइए नहीं देलकैया। करत आइ ना, अटेरी करे छै, मार खाय के खाली बुद्धि करे छै। आ मारे नहीं छियै तै से न त एके लाठी में हम डाँड़ तोड़ देबै। हम के खा लू पति? नहीं, तू नहीं कह। नहीं, हम नहीं खाबे, तोय खा ला। की दिया ये है साइकिल अपन? अयो है, उठो ना तो साइकिल, चल ना, कोन सर बाजी हम देखा दै छी। पहिले पूछियो ना, फिर नाम देने छियै। आइए सुखटीपुर वाली हो, चलता। उठो ना जल्दी, देखै छै क्या फरिया वाला, उठो ला चल साइकिल। या पर साइकिल हम लेबे करब कि पहिले एकरा से फरिया हम आगे साइकिल के ला लियो तोरा के। चप्पल देखी छी, चप्पलिया देबी। ये क्या था, बड़ा मुंह लाल कर देबे बस। करी ना, करी ना। देखबी तो। कथी देखतै? साइकिल के ला लियो। उठो ला साइकिल ला के। क्या उठो। मोर गए क्या सुखटीपुर वाली कते झूठ बाजिए, हमरा सामने चले साइकिल है। झूठ बाजै छी हम? ये पति के कल ले कट कट के। बड़ झूठ बाजी है, बड़ झूठ। ओए, तोहर पति चोरल कहू, हमर साइकिल कला चोरे छी तो? हाँ चुप, तू देख लो अपना आँख से। हाँ। कथी भेलैया? साइकिल चोरा के लऽ आयल हमरा घर से। हमरा दिया केवल फ्री में देलक साइकिल, हम कथी के देबै फ्री में साइकिल? ये दीदी, ओना जहाँ बजै छी धिया पुता कथी चोरा लेतै साइकिल? कनिया, ई फ्री में देने तब ना हमर पति ला लेने। हाँ दादी, फ्री में देने ही। ये फ्री में का देना? ये फ्री में त हम केरो भूसा भूसी त छोइ न दै छियै आ का देना साइकिल ल देबै अपन हम? हाँ, चोरा के लऽ नहीं, चोरा के। ए, हमरा बेटी के मार पर बेच के सवार छम। साइकिल लै छै नहीं, साइकिल चोरा के यबै हमरा ला ही। तोर साइकिल हौ ना? हाँ। ला जो। कथी के लऽ देतै? हम कहि देलियै, हम नहीं देबी तऽ नहीं देब। अगे तू कथी करबे? देखै छी कथी कही, नहीं देबै तऽ नहीं देबै। नहीं देतै, नहीं देतै त चीर देबै ते घरी हम। आइ गे सुखल की तू चीर देबी हमरा पोती के? त झूठ केला बाजी हवे से? हम झूठ नहीं बोल छियै सुखटीपुर वाली, खाओ त क्रिया से हमर साय मर जाय, फ्री में नहीं देना छी छमकी के। देखियो ये खरे खरे गाल नहीं लागत है नाइटा के धिया पुता। गोल नहीं लागत तो तकर हम तोरा गोल फोड़बो जे कहि दै छी सौतिन के। देखी गे मम्मी, कहाँ क्रिया खाही? हम साइकिल देबै। ये ओने तो छलिए हम फ्री में, लेकिन हम ई सोचने छलिए कि लती बाप मतारी से पैसा मांग के देतै। लेकिन कहने छली तो ई बात? हाँ। ई बात बजने छली? हाँ। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, नहीं देतै उ नहीं। रूपचनमा अभी तो रूपचनमा से फरियाबै छै अपने। ठीक नहीं होता है सबके। आ जाना रूपचन मा दे तू गैन के ल ले। फ्री में लेने छी दादी, पैसा केना दऽ दियै? सौतिन के बेटी, तोरा साइकिल नहीं देलकौ तो दिन और रात खूब ओनी कत तक चल ना चुपचाप घरे। सौतिन के बेटी कहै तो साइकिल फ्री में लगबै। मम्मी में हम दऽ के पछताइ छी हम कियो। चल ना चुपचाप ओनी सौतिन के। ताला मार के साइकिल के रख घर में। जे my. हाँ। कनिया का अहाँके मन पतिया ये कि ओकरा फिर कथी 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 कहियो? जो ना स्कूल ड्रेस चल, जो जो जो। हाँ। अहाँके मन पतिया है कि ओकरा फ्री में देने होते तब ओहि दिन झगड़ा करत? हे, एगो बात कहियो, बुझाई ही कथी छमकी के उ मार खिया। आँय दूर, कथी से बजै छी माय? देखो, ई बच्चा आदमी है, उ कहने होती से ल जो, आ ओकरा कोनो राजनीति होती फिर से बच्चा के मार खिया। थाने कथी करऽ चाही मौगी सब हमरा बेटी जोरे कोन दुश्मनी हूँ। सब बात छोड़ा, तू सौतेली है तेकर दाग नहीं लगावा, तू अपनता करो, मानहो दानहो, अपने सब कोई चुप भ जते। माय, हमरा देखलिए कहियो अपर झट कुछो कहैत छम कि क्या? नहीं, से तो हम नहीं देखलियो, आ देखबे तो हम छोड़ देबो। ओहन नहि सोचिया आ काटऽ पड़तै तऽ काटि देबऽ ड्राम में बंद कर देबो। हम अहाँके ओहन दिने नहि देखऽ देब से अहाँ हमरा काटब। ठीक है, जा ओ छौरी बुते नीक कपड़ा भेटैत होतै, ओकर कपड़ा बदला दह, जा आ पूरी पकाइए दियो, लाब हम जाइ छी आटा पीसा। यै कथी? तऽ कथी करबै? ओ साइकिल तऽ नहि के नहि कही हम देबै। अब दौ या नहीं दौ तोरा थोड़े सौतीन के बेटी साइकिल नहीं देलकू तऽ चल चुपचाप। एना करू ने, कुछ लूट लू ने ओकरो। कथी लूटबही? लूटा वाला है ओकरा बाप के गाड़ी जो है से। गाड़ी कहाँ देना हमरा चढ़ा होइया गाड़ी, चुपचाप चल। हाँ तो हमरा साइकिल चाही, हमरा साइकिल चाही तऽ चाही। उनटोले फ्री में देना चाहिए, चाही ये? रे रे रुपचन में कथी हैं कथी? तोहर बेटी साइकिल हो रखने हमर। तो रखने तो फ्री में देना तब न रखने। हाँ फ्री में देना कहाँ के के हम देबै फ्री में बेटी के साइकिल? सब एके गो बोली बोले है, सब एके गो बोली। फ्री में नहीं देना है, तोहर बेटी हमरा घर से चोरा के लो गेल हो। चोरा के लगल है? हाँ चोरा के लो गेल हो, आ तोहर बहू आ तोहर माई हमरा से लो रही। वाह गलत तोरा से लड़ते हो, हमर बहू हमर माता पागल है। पागल जी का करे हो? पागल हव, अखनी गेल छलियै साइकिल मांगे लगी तो सब लूट पड़ल हमरा दुनू प्राणी पर। मान के चल साइकिल जे देने रहते फ्री में तो ई कहते हो ना हम फ्री में देने छियै तो नहीं नहीं देने छियै। नहीं हमर बेटी के फ्री है कोन बात घा दियो, अपना एकटा समाज के लोग छी आ झंझट केरा में कोन फायदा छै? कह साइकिल के धो धो पाजा के पजियाबै तोहर बेटी। ये हमें हमरा देने रहे साइकिल, निशानी है हमरा सबके उ साइकिल। घर में रही तो एकदम भरल पुरल रहिया, अखन नहीं तो झुझुआ हो एकरा गया। बने नहीं बगैर साइकिल से। हाँ। घास लेबे जाय तो साइकिल चाही, झाड़ा फिरा जाइ छी तो साइकिल चाही। हेते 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 हम बुझै छी तोहर बहुते कारोबार रहे साइकिल से। हम अब हम दोबारा तोरा दूरा पर नहीं जेबो, भले लकई है जेबो। हां हम अपने लकैली एली एली गेलिया एली अखने होते तुरंत लाओ तराक देबै साइकिल। चल गे ये है फ्रीए में लेकिन देने छली साइकिल हम, लेकिन कैला हमरा जब 500 रुपया लागी जब मार खिबेने छलै ओ नाटक जंत। हाँ। अहाँ जहन मार मारने छलियै तकर बदला सधाबे के लागी। सोचि के बेटी कथी? अखन ओकरा लग बात बाजि देने छी, हाँ। बंदूक के गोली आ मुंह से बाजल बोली आपस नहीं अबी, बुझले? चुपे चापे रह, एना साइकिल देबो नहीं करतो, घरे में राखि ले तो चुपचाप रहिए, कहीं बोलबो चढ़ा के लो। हाँ तो ओकरा ला नहीं बजबै, अहाँ के तो सब सही बात कहना हाँ तो जरूरी चल। ने।